उठलियै तऽ 4 बजल, लेकिन की करबै, सब चीज ओरिएलियै। आब एकटा उठबे नहि करतै जे जेबै चट सिना। आ रक्षाबंधन छियै यै, है ना? हे। चलू ने, आ रक्षाबंधन छियै, अहाँ एते बेर तक सुतल छियै? उठू ने। ई जे आ रक्षाबंधन छै, अहाँके थाह नहि यऽ? अरे क्या? तब आ सुतल रहबै 12 बजे तक तऽ केना खा आबै? देखबै तऽ गाम घरमे सब मौगी सब सब चलि चलि गेलै। हमर दियादनी आरके हम भोरेमे सब चीज ओरिएने चाह सुतल सुतल छियै। उठू ने, हमर भाय तऽ 4 बेर फोन कए चुकल रहैया। हमरा के कही ना, इतना चले तो स्कूल ला तू चल लियो। स्कूल ला केना कहिए तऽ हमरो माय जेतै ने रखा बान्है ला। ये सुनू ना, सुनू ने। आप कथी सुनू? की लगा लेलियै से कहू तऽ पहिले। ई लगाउ ने, ई लगाउ। हम नहीं लगबै छी उ। ये ओठना हमर नहि, हम लोग की कहतै? ई लगाउ ने। हम नहीं ले, नहीं जेबै तऽ नहीं हम। दीदी, केसो केहन लागै छै? ओ केसो टा ने सिर्फ नहि, हमरा देखियौ तऽ केहन हम केहन नीक साड़ी लगेने छियै। हाँ तऽ साड़ी लगने छै, जनी जाइ छी तऽ साड़ी नहि लगेबै, कथी लगेबै? अथी लगेबै? हाँ, कोट पेंट। नहि, लोग की कहतै से कहू तऽ पहिले। लोग की कहतै? घरवाला केहन छै, घरवाली केहन अरे छै? मिथिलांचल के शान छै धोती कुर्ता गमछी पगड़ी। बुझलियै, शान छै तऽ अखुनका जमानामे जींस पेंट लगबै छै लोक। हमर नैहरा मे लोग की कहतै? तऽ हम नहि लगेबो जींस पेंट। सुनू ने, कहै छी ई ले। जे नहि छौ तऽ कह रक्षाबंधन करै लए, आ नहि जेनाइ छौ तऽ हम जेबै अपन दुख धनियामे। कहनाइए बेकार छै। ई लगबै तऽ दीदी कते नीक, हम कीन कऽ ओहि दिना आनि देलियै ये। हाँ, कते नीक छै। हाँ, लगा ई लगेला छै आओर कते भिखारी लोक छै। नहि। नहि जेबै, जो ई भंगड़ा पिटबै हम। अरे भांगना ने छै ई। तऽ कथी छी? फैशन छियै, फैशन छियै। अब लगा ले फैशन। एक गोरा लगा के देखो, कत ओकर जोड़ी सुपर हिट छै से कह देलक, लगा लिअ। सुपर हिट वाली के ई भंगलो कहाँ सुपर हिट भेलै या? बंगला नहि छै ई, डिजाइन छै एहि पर। तब कहै छै कि एकरा तऽ समझनाइए बेकार छै। ई शर्ट केहन नीक छै, ई लगा लिअ, नीचामे ई लगाबियौ, कते नीक लागत। अरे ई ई खोलि कऽ लगबै छै, ओही पर लगबै छै। तखन ये करू ने, घरमे लगा लिअ। लगा लै छै, फैल छै, ककर छी? ककरो नहि छै, हम कीन कऽ आनि देलियै। हम एहन अहाँ हमरा बुझै छियै? हम लोक आम मानि कऽ आनि देबै अपना घरवला लग? ई खोलऽ पड़तौ। तऽ खोलऽ पड़तै नहि? ई रास्ता बाट में ये लोग देखते की कहते? ताहि दुआरे तखनिए से हम भोरे से उठबै छी अहाँके, ई लगाउ लगाउ कहि कऽ। तऽ एलियै तऽ रास्तामे लोकके देखबै तऽ की करबै? तऽ आब ओहिना जेबै, ओहिना लोक की कहतै हमरा? ई कहिया स्टाइल भेलै भगवान? ओ फटला कपड़ा स्टाइल होइ छै? होइ छै ने, फैशन छै। ई लगाउ। ओही पर से लगा लै छी। नहि मिलत ई एहिठिना, कनि देखै छै, नहि नीक लागत देखैमे। तू तऽ कतौ जाइत काल तू ई सौहार्द सजै छी। तऽ अहाँ धोतिए लए कऽ निकलि जेबै तऽ कब नीक लागतै से कहू तऽ पहिले। जल्दी लए कऽ बच्चो ने चलि आबै, इसकुल पठेने छियै। ला। केहन नीक लागै छै। एगो चेन खुलल छै, चेन लगा दियौ। सब चीज पे एकरा नजर रहे छै यार। रहतै ने तऽ ओना बाहरमे फेर केहन नीक लागै छै देखैमे शर्ट आदि। आब कहतै जे हमर भाय, हँ बिना जी, केहन नीक लागै छै देखैमे। अरे फटला से हमरा नीक नहि लगै छै। डिजाइन छै की? आ चल, एकेटा बात कथी करैत रहै छै? फटला छै, कतऽ फटला छै? डिजाइन छै तऽ कथी? इतना बार हैया ये ले। एली बरे। हम ले, हम गाम जाइ छी, बुझलियै? गाम जाइ छी, बुझलियै? हमर पप्पा जाइ छै रक्षा बान्है लए, रक्षाबंधन छै ने। रक्षा बान्हि लेबै आ चलि एबै। हमहूँ जेबै माय। आब जिया, दोसर बेर नाना जेबो कि 2-3 दिन खातिर जेबै ने तऽ तब हम तोरा नाना जेबो। अखनी तऽ जेबै पापा, हमर पप्पा जाइ छै, तुरन्त चलि एबै। ना, हमहूँ जेबै। हमर इसकुलमे छुट्टी छै काल्हि, हमहूँ जेबै। छुट्टी तऽ छै, आ दीदी आबै छै तऽ केना करबी? ले कहत एक बेर तऽ रहबाक चाही ने। पप्पो जाइ छौ, हमहूँ जाइ छियै। नहि के मायके, जेबै हमहूँ जेबै। अरे जो तू ही मैं जो, अरे जो जो। देखियौ, जो। फसबो करबै। जो। है ई तऽ। नहि, हमहूँ जेबै। जहिने बाप से तहिने तू करै छी। रह न एहिठिना, पढ़ लिख न, खाना पका कऽ राखि देलक छौ, खा ले। एहिठिना रहिह की? कहै छी बुआ नहि जो रे, बुआ नहि जो। पापा दै छिन, कहते तमसायल छौ। आ दीदी आबै छौ के खाली हम पैसा दै छियौ, पैसा दै छियौ, अपन पैसा कुछो कुछो कीन लिअ। सब डाँट कपट। जेबै हमहूँ। चुपू ने अहाँ। अहाँ तऽ अहाँ बच्चाके अथी कए दै छियै। केहन हम पढ़ाबै छियै तऽ ले तऽ ई ले। आ जब रहियै हे, दीदी आबै छै, फेर दीदी नहि एतियै तब चलि जैतियै सबके। आइए तऽ फेर एहिठिना देखतै कथी। तोरा लाठी नहि नेबो? अथी जिलेबी नहि नेबो? हाँ, हम जिलेबी आ हमहूँ ने नहि जा से हम कीन के आनब। हेते हेते वाला। पापा के फटले जींस पहिना देली गे। फटले छै आ नहि छै बौआ रे स्टाइल छै स्टाइल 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 ओ तऽ मामा गाम देते कते फटले पिन के गेलै से कही ने एकरा कही ने अरे तुम वो ओते टाका हम खोल ले छी हम नहीं जेबे नहीं। छोड़िया दूसरे जी लोग कर दूसरे ना नहीं, अरे। नहीं हम खोल ले छी हम नहीं धोती पिन के जेबे। पिन ले धोती पिन के जेबे हम जो अरे की बात देली बाप हम नहीं जेबे ठीक है भाई हमर बाप केहन छै कहि कऽ ये पिनू ना ये छोड़ा जे छै नहीं हम नहीं पिनबे जो पिनू ना ये अठिना छोड़े दूस देल के लोग सब रास्ता में की कहते उ बेदरा की जाने गेलै से कहू तऽ पहिले डिजाइन छै कहि कऽ बाहर जेबै तब ने लोक देखतै हम नहीं एहन डिजाइन पिन्है छी नहीं जेबै तऽ नहीं जेबै हम हम ना धोती आ कुर्ता पिन्ह के जेबै कपार जरि गेल रहे हमर क्या ने गेलियै की अले जो अरे की जो ले भेलो ने आदमी के भेलो ने बाप पहिले किछो कहि दैत रहै छी बुझै नहि छी से या ठीक छी पुरना चल जमाना के छियै धोती कुर्ता वाला जेबही कि हम चलि जेबै घर नीक लागतै उ से कहू तऽ पहिले अखन नीक लगै छै हमरा हलुक लगै छै अहाँके तऽ ओहिना रहैए कोनो चीज जेबही तू की जेबै आब देखियौ तऽ के प्रति नीक लागै छै अरे भाई हमरा ने नीक लगै छै आ बेजा लगै छै की कह देल रास्ता पर लोग की कहतै से आ कह से कहतै से हम सुनबै चल अले जो पेंट रख दी ले जो बड़ी नीक केला बाप के जगा देला ये चलू केहन हवा लगै छै बाप रे हवा पेंट लागै पिन्हने छै। रहियै मुलका भारी बुझै छै। आ जेबही कथी पर गाड़ी से जेबै कथी से जेबै गाड़ी नहि छै एहि बदरी में गाड़ी भेटतै आइ रक्षाबंधन छै ने एक से गाड़ी लाइन लागल रहै छै एकदम मूड खराब केलियै अहाँ हमर चलू रखा राखी लेना चाहिए बाजारमे किनबै चलू ने आइ काल्हि बचि कऽ जाय पड़ै छै बाजारेमे किनबै बौआ रे नीक सरिया रे प्यार करब हम ससुराल में नहि लेबै झोरा तोरा आब झोरा ओतै एकटा रखा किनबै आ रसभरी लेबा जेबै रक्षाबंधनमे झोरा लए की करबै जा फेर तऽ घुरैये पड़तै कतऽ जाइ छ तऽ ई ने कहै छै रक्षाबंधन करै लए जाइ लए बाप रे बाप कनिया जीत जात आ मर्दवा फीट फाट जा हो ये नहि कहू ये की कहब लगा देने रहियै कपड़ा खोलि लेलकै कहलकै धोतीमे हवा लागतै हवा लागतै हवा ए फेर ले तऽ नहि जेबै हमर जोता हे हे आरो तू चलू ये चलू देखै छियै ने बौआ की ए कहब धरती के तू दुआटा लागै छै नमूने पीस आयल छ ए जा बाप जा रे लेट होइ छ बाप हे छोड़ दे जा। बौआ नहि कहियो किछु छोड़ कहलखिन हँ तऽ कनि खुले रही रे अखनी तऽ बड़का हीरो बनि गेली यऽ लिए चलू तू पहिले चलू। जनम के ते धोतिये पर छ चलू चलू हे छोड़ दे नहि कहियो बौआ कुछ होइए सादर प्रणाम दर्शक महानुभाव लोकनि अखन जे अपने सब वीडियो देखलिए यऽ फैशन के लेल कपड़ा तऽ बहुत तरहसँ चललै यऽ लेकिन अपन धर्म संस्कृति अपन पहिरन के कहियो नहि भूलबाक चाही धन्यवाद।